दीपावली शुद्ध रूपसँ प्रकाशके त्यौहार है आ नामे से प्रतीत होइए कि एहिमे दीपक जलाओल जाइ छै आ दीपक रोशनीके प्रतीक होइ छै। आ ई पर्व होइए अमावस्या के दिन, जे दिन पूरा राति अन्हार रहैए ओहिमे दीपक जलाओल जाइ छै। आ मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री राम एहि दिन लंकामे रावणके मारि कऽ अधर्म पर धर्मके विजय कऽ कऽ अयोध्या वापस अबै छथिन आ वएह दिन से कहल जाइए कि दीपावली मनाओल जाइ है। ओना तऽ अपना सबके जतेक पर्व त्योहार है मूल रूप से अगर मनायल जायके चाही प्राचीन तरीकासँ, जाहि हिसाबसँ कि शास्त्र पुराणमे वर्णन है, तऽ ओहिमे कोनो विकृति कतहुसँ नहि है, बल्कि पॉजिटिविटी दैवला है, सकारात्मक सबटा है। लेकिन समयके साथ किछु चीज जे कुछ दिन पहिले ओहिमे मिक्स भऽ गेलै ओकरा हमसब परम्पराके नाम कहि दै छियै, देखा देखीके नाम कहि दै छियै कि एना होइत एलैए, आ किछु चीज आधुनिकताके नाम पर ओहिमे रिमिक्स भऽ जाइए आ ओ किछु विकृत भऽ जाइ छै। ओना आन आन त्यौहारके हिसाबसँ दिवालीमे ओतेक विकृति तऽ नहि पैसल, ओतेक नया चीज रिमिक्स नहि भेलैए। जेनाकि उदाहरणके लेल होलीके लऽ लिअ तऽ होली विशुद्ध रूपसँ भक्त शिरोमणि प्रहलादके विजयसँ होली मनाओल जाइए, लेकिन ओ त्यौहार लोकसब मनबैए कोन प्रकारसँ पूरा दूषित बुझाइत रहैए। लेकिन चलू अभी दीपावलीके बात कऽ रहल छी तऽ दिवालीमे कोनो एहन विकृति तऽ नहि एलै एकाध गोके छोड़िकऽ। दीपावलीमे मूल रूपसँ दीपक जलाओल जाइए। दीपक ओहो प्राचीनके हिसाबसँ गायके घीके दीपक जलक चाही, ओहोमे देसी गायके घी। सोझे गायके घी आ देसी गायमे अन्तर किए तऽ आइ काल्हि जे जतेक भऽ गेलैए नवका जर्सी उर्सी फलान चिलान, ओना ओहि युगमे ईसब तऽ रहबे नहि करै, किएक तऽ ईसब रिमिक्स भऽ कऽ बनलैए आ ओकरा शास्त्रीय हिसाबसँ ओकरा गाय मानले नहि जा सकैए, ओ गाये नहि। ओना देसी नस्लमे 20 प्रकार या ओहोसँ अधिक प्रकारके देसी गाय है जे अपन असली मूल देसी है। लेकिन देसियोमे किछु लोग अपना स्वार्थके लेल, लोभके लेल जे दूध बेसी बढ़तै एहन कहि कऽ ओकर सिंह जरा दै छै, सिंह बिना सिंह वाली गाय बना दै छै। आब शास्त्र पुराणके नहि ज्ञान भेलासँ लोकके लोभ जे होइए दूध बेसी बढ़तै। गायके घीके बात हुए चाहे कोनो प्रकारके यज्ञ हवन पूजा पाठमे तऽ देसी गाये घीके बात कयल गेलैए, ओहोमे शुद्ध होबाक चाही। आ देसी गायके 3 गो पहचान है, टींग, सील, गलकम्बल। अगर सिंह नहि हुए तऽ सिंहके द्वारा सूर्यसँ स्वर्ण भस्म प्राप्त करै छै गाय। तऽ जे कुछ गुण होइ छै देसी गायके दूधके अमृत कहल गेलैए, तऽ अगर तीनू चीज रहतै तब। ओना जतेक जे नया नया गाय रिमिक्स कऽ कऽ बनायल गेल ओ सबके गाय मानले नहि जा सकैए। तऽ हँ, आब बात रहलै एखनका समयमे तऽ देसी गाय जे अपने नहि जे से पालैए तऽ उपलब्ध केना हेतै, आ उपलब्धो हेतै तऽ बहुत महगा घी हेतै। तऽ सरिसो तेलमे लोक दिया बारैए, चलू ओहो ठीक है। अहाँ रिसर्च कऽ देख लियौ कि आन तेलके अपेक्षा सरिसोके तेल कम कार्बन उत्सर्जन करैए, यानी कम जे से वातावरणके दूषित करै छै, ओहो नीके अपेक्षाकृत दोसर तेलसँ। आब किछु लोग जे से मटिया तेल सेहो जरा दे है। आब फेर सस्ता तेल तीसी तेलके नाम पर, जाहिमे तीसी तेल रहैए ने, किदन केमिकल मिला कऽ सस्ता होइके कारणसँ सस्तामे लोक लाबि लैए, ओहिसँ जे से आओर विकृति होइ छै। आ छोड़ू सस्तावला तेल, किछु लोक तऽ देखै छियै ओहो गरीब नहि, कभी गरीब पाइके अभावमे एना केलकै, धनिक धनिक कए गोके देखै छियै कि दीपकके जगह मोमबत्तिए जरा दे। सरकार अहाँके पाइयोके अभाव नहि है तऽ दीपावलीके नामे जकर दीपावली है तऽ कम से कम नामों के साकार हुआ दियौ ना, ई दीपावली है, मोमबत्ती वाली थोड़े है। आब आगाँ बढ़ी तऽ एहिमे जे से आब लाइट फाइट समयके हिसाबसँ आधुनिकता रिमिक्स हो गेलै। चलू लाइट फाइटमे तऽ कोनो एहन प्रदूषण ई कुछ होइए नहि, चलू ठीके है। समयके साथ जेना जेना भेलै बिजलीके उपलब्धता बढ़लैए तऽ लोक लगा लैए। आब रहि गेलै जे बारूद पटक्काके बात, तऽ प्राचीन समयमे जाइ तऽ तहिया तऽ बारूद पटक्का जलाओल नहि जाइए, तहिया रहबो नहि करै, ताहिसँ प्रदूषण तऽ जरूर होइए। ओना सुप्रीम कोर्टो जे है से पर रोक लगा देने छलियै, लेकिन फेनो जे है से डिमांड भेलै तऽ हारि थाकि कऽ सुप्रीमो कोर्ट ऑर्डर दऽ देलकैए। समय ओना निर्धारित कऽ देने, ओहि समयसँ लोक फोड़त नहि, फोड़त अपने मनसँ, लेकिन एगो सुप्रीम कोर्ट एगो गाइडलाइन जारी केलकै एहि समयसँ एहि समय एहि समयसँ एहि समयके बीचमे फोड़ू। तर्क ई देल गेलै कि सबके पर्व त्यौहार जे से हर धर्मवलामे तऽ फोड़ले जाइ, कहलकै ठीक है फोड़ू, लेकिन एहि समयसँ एहि समयके बीचमे फोड़ू। ओहोमे ग्रीन पटक्का होबाक चाही। आब ग्रीन पटक्का अहाँ सब कथी कहबै, हरियर होइ छै या कोन चीजसँ बनै छै, कुछो नहि होइ छै। ग्रीन पटक्का एहन भेलै जे मतलब सरकारी मान्यता प्राप्त भेलै, ओहिमे कुछ एहि प्रकारसँ बनायल जाइए ओ पटक्का जाहिसँ कि प्रदूषण कम हेतै। सीधे जे बम पटक्का बनैए ओहिमे जे 100% प्रदूषण हुए तऽ ग्रीन पटक्खाके जे प्रक्रिया ओहि हिसाबसँ अगर विधिसँ बनौतै तऽ ओहिमे 30-35% प्रदूषण कम हेतै, लेकिन प्रदूषण हेतै जरूर। तऽ हारि थाकि कऽ सुप्रीमो कोर्ट कहलकै ठीक है, लेकिन जाउ फोड़ू। लेकिन आदमीके अपने सोचक चाही, या तऽ पटक्खा नहि फोड़ी या कम से कम फोड़ी चलू अहाँके, लेकिन ई बात अहाँके अपना इच्छा पर निर्भर पड़ैया। लेकिन लेकिन लास्टमे एकटा आओर विकृतिके चर्चा करब जे धर्मशास्त्र कहि रहल है, हम अपना मन से नहि कहि रहल छी। 5टा महापाप होइ छै, 5 महापापमे एकटा महापाप होइ छै जुआ। बहुत जगह ई प्रकार के चलन है, परंपरा है कि दिवाली दिन जुआ खेलल जाइ है, आन दिन नहियो खेलल तऽ ओहि दिन खेलल। तऽ महापाप अगर करी धर्म के नाम पर तऽ कतेक उचित। ओना ई बात हम अपना तरफसँ नहि कहलियै, शास्त्र पुराण कहि रहल है। ओना अपने सबके केना विचार सब पर से कमेंट कऽ बतायब। अपने सब मिथिलावासी के हम आर के कुशवाहा के तरफसँ दीपावली के ढेर सारा शुभकामना। जय मिथिला, जय मैथिली।